बार अहिना भेलै जे अखन तऽ ओना ई कलयुग चलि रहल छै और ई 4G के जमाना में जखन जे 5G बच्चा सब जे लंच जे होइ छै, ओहि बच्चा सबके जे कहानी सुनबै। एक बेर अहिना भेलै जे हमर भैया अपना बेटा के एडमिशन करा के स्कूल में चलि गेलखिन। जखन 1 साल के बाद दुर्गा पूजा में गांव में एलखिन, छौड़ा के बजल के रौ एम्हर आ, तऽ छौड़ा दौड़ल एलै। दुनू बाप बेटा बतियाइत दलान पर। पूछलकै, आँय, 1 साल के बाद तू स्कूल से एलही, 1 साल के बाद हमहूँ दिल्ली से एलियै, की सब पढ़ली एते दिन में बता। छौड़ा कहै छै, पप्पा, एते हम पढ़ि लेलियै हन जे हम अहूँके पढ़ा दे। कहलकै, आँय रौ, मास्टरवा तोरा घोरि के नहि तऽ पिया देलकौ? छौड़ा कहै छै, आब अहाँ जे समझियौ। कहलकै, आँय रे, तू हमरा से पूछबे, हमरा नहि हैत। कहलकै, ठीक छै, दुनू गोटे फरिया लिअ। छौड़ा झट सन एकटा सवाल के ठाढ़ कऽ देलकै। अरे छौड़ा, एने आ तऽ, टोपी वाला, एम्हर आ तऽ। की नाम छी? सुभाष कुमार। बाप रे बाप। पप्पा के नाम? लाल बाबू मंडल। अरे, पापा के नाम धोखा के बाजै छी, डॉट छौ पप्पा पर? आँय? अहिना भेलै, छौड़ा दुनू बाप बेटा सवाल करऽ लागलै। छौड़ा एकटा सवाल ठाढ़ कऽ देलकै। बाप के कहै छै, पप्पा। कहलकै, बाज। कहलकै, 11टा हाथी छै, 11टा केरा छै, एकटा हाथी छै। कहलकै, आगे कही ने। कहै छै, ओहिमे से एकटा केरा खा गेलै आ ताहिके बाद जे छै से 10टा छोड़ि देलकै, किया है? कहलकै, हमरा नहि समझमे अबै छौ। भैया देखलखिन, दिमाग लगा के मैथ से बाहर छलै। कहलकै, तोहर सवाले गलत छौ। कहलकै, जा जा, ई सवाल गलत छै। ई सवाल नहि गलत छै, तोरा नहि अबै छौ। कहलकै, अच्छा ठीक छै, तू है आंसर दही। कहलकै, एतबू नहि बुझऽ अबै छौ? 11टा केरा छलै, एकटा हाथी खा गेलै, 10टा छोड़ि देलकै। एहि दुआरे छोड़ि देलकै जे 10टा केरा प्लास्टिक के छलै। कहलकै, ई सवाल तोहर नहि भेलो, दोसर सवाल पूछ। छोड़ा फेर पूछलकै, पप्पा, 12टा केरा छै, एकटा हाथी छै, एहिबेर एकोटा केरा नहि खेलकै, किया? देखलखिन भाईजी दिमाग लगा, कहलखिन, इहो सवाल तोहर गलत छौ। कहलकै, जा जा, सवाल गलत छै। अरे, तोरा अइबे नहि करै छौ। कहलकै, तूहे बता। कहलकै, पप्पा, एहिबेर 12टा केरा सबटा ओरिजिनल छलै, एहिबेर हाथीए डुप्लीकेट छलै। ताहिके बाद दुनू बाप बेटाके जखन बातचीत भऽ गेलै, भतीजा हमर आंगन एलै। माय छलै दरवाजा पर झाड़ू लगबैत। छौड़ा फुटबॉल निकालि के घर से मारलकै लाइत, बाल्टीन में जाके गिरलै, सगर आंगन कादो कादो भऽ गेलै, ओहिमे जाके फुटबॉल सना गेलै। ताही क्रम में भैया बुझलखिन, भऽ सकैया छौड़ा आंगन गेल, एहन नहि जे घरवाली लंग पल खोलि देने हुए जे पप्पा के सवाल पुछलियो नहि भेलो। भैया नहि देखलखिन जे आंगन में कादो छै। भैया गेलखिन आ ओहि कादो में सना गेलखिन। जखन सना गेलखिन, बैस जा जाके, सना गेलखिन जखन तऽ भाईजी गिरल ओहि कादो में। हमर भौजाई देखलकै, छौड़ा गेलै फुटबॉल उठाबै लए। ताही क्रम में कहलकै, जाइ छी हम फुटबॉल उठा लै लए। भाभी कहै छै, नहि ने उठा। अरे, दुर्गा पूजा के मेला आबि गेल छै, हमरा साथे तू मेला चलिए हैं, ऐसे नीक फुटबॉल खरीद देबो। आ जखन भाईजी सनायल छलखिन, भाईजियो के गेलखिन उठबऽ के लेल। आब छौड़ा कहै छै, खबरदार मम्मी, जो तू पापा को हाथ लगाया। कहलकै, रे छौड़ा, तोरा एते खराब किया भाषा निकलै छौ? बाप के प्रति बाप छियौ ने? कहलकै, ए, भुसकौल छौ, एकरा कुछ नहि अबै छौ। हमरा साथे तू साँझ में मेला में चलिए हैं, तोरो हम ऐसे नीक पप्पा तोरा लए खरीद देबो।